की बिगाड़ले बुढ़बा बुढ़ौरा? अरे तू तो हमर जिंदगी के काट छे, काट। कन्या, कन्या, आइ तऽ हम तोरा जिंदा नहि छोड़बो। लोक सबके देखै छियै जमीन देख देख कऽ ऐस बोझ करे है। आ बुढ़बा बुढ़ौरा, हम चाहली कनी जमीन बेच लू, आँय, से तू ग्राहक के भड़का देले, ग्राहक के। कन्या, सबटा तऽ तोरे सबके छ। अच्छा। तोरे सबके छ, मरि जेबो तऽ सबटा तोरे सबके रहतौ। हमरा दे दे। बुढ़बा बुढ़ौरा, जिंदगी में हमरा कहियो वो जमीन काम नहीं आयल, मरला के बाद की हम लऽ कऽ ऊपर जायब, आ से तू नहीं बेचऽ दै छे, से नहीं। मार तू, मार। जिंदा नहीं छोड़बो आइ, जिंदा नहीं हम छोड़बो, जिंदा नहीं। हम नहीं तो सोचली कि जमीन बेच कऽ हम सावन में देवघर जाब, तीर्थ व्रत करब, आ लेकिन तू नहीं बेचऽ देले। बाप रे। लेकिन तोरा मरला के बाद तो हम आराम से बेच सकै छी, तब तक कोई रोकनाहार नहीं, आ जे मन होतै से कर। कतऽ भागबै? भागबे कतऽ? रोक। बड़ी मुश्किल से मारे अल्लाह करे, डुबा डुबा के पानी मार देबो। छोड़ दिया तोरा, तोरा छोड़ देबो तो हम मर जाब। तोरा चक्कर में, तोरा चक्कर में हम मर जाब। भाई तो जेबे कर, जेबे कर। कोनो बाव नहीं बचे तोरा, हमरा से कोनो बाव नहीं। मर गेलै बुढ़बा, मर गेलै। हमर रास्ता के कोटा खत्म। आब जाकऽ हम जर जमीन बेचबै, कोई रोकनाहर कोई टोकनाहर नहीं। आ जर जमीन बेच कऽ सबटा पाइ रुपैआ अपन अकाउंट में रखबै। जेहन जेहन मन होतै तेहन तेहन साड़ी खरीदबै, नीक नीक कपड़ा लत्ता पहिरबै, नीक नीक चीज खेबै। माय के माय, हम तो सोच के बड़ा खुश छी, बड़ा खुश कि अपन मन मर्जी करबै, आब मन मर्जी करबै। आब जाकऽ हम तीरथ व्रत करबै, तीरथ व्रत जेबै कि एक रोकनाहर कोई नहीं छै। मोर पिया भेलै ठकहरबा हे, खाली ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरबा हे, खाली ठकते रहै छै। बुझक, राति दिन जे छै कपड़ा वाला सब दम पर करैत रहै छै जे हमर कपड़ा दिया तऽ हमर कपड़ा दिया। आँय, ये धोबिन कपड़ा नहि धोबियै, ये धोबिन कपड़ा नहि देबै। आ ई बजार खसुआ जे हमर सिया छै जे पता नहि रह कतऽ रहै छै, नहि रहै छै, नि पता बनल रहै छै एकदमसँ। ये धोबिन हमार सुनरी उभर खबर में अहाँ के प्यार पड़ि जातिए। उभर खबर में अहाँ के प्यार पड़ि जातिए। भरल पेट बच्चा ये, उम्र अभी कच्चा ये, उभर खबर में अहाँ के प्यार पड़ि जातिए। की भऽ जेतै तऽ? आँय, प्यार पड़ि जेतै तऽ कनिको अहाँके चिन्ता यऽ? आ जे एहन जानमे भरल पेट बच्चा लऽ कऽ हम पोखरिमे जाइ छी, घाट पर उतरि कऽ कपड़ा धोअै छी, तऽ अहाँके कनिको चिन्ता लगबे नहि करैए। अरे केहन बात कहै छी अहाँ? अरे अहाँ हमर धर्म पत्नी भेलियै आ हम अहाँके पति परमेश्वर भेलहुँ। अरे अहाँके दुख हमर दुख नहि, हमर दुख अहाँके दुख नहि, हम सबटा बात बुझै छी। अरे की कहू, आबै छलहुँ बैजू बम हमरा भेट गेल, ओकरे साथे कनि बतियाइमे लागि गेलियै। ओ जा रहल छै बाबा धाम, तऽ कहलकै मित्र यौ हमरा कनि प्रसादीके जोगाड़ कऽ दिअ, तऽ उएह प्रसादीके जोगाड़ केलियै हन, बैजू बमके दऽ देलियै हन। हे हे हे, 200 के खरीद के कसि के दऽ देलियै, कहलियै भरि रास्ता मारिते छै। तऽ अहाँ मारि लेती ना, धोखासँ मारि लेती ना? ओ तऽ से तऽ कनि मारि लेलियै, एक चिलम मारि के तकर बाद एलियै। बोलै छै आर केना बोलै छै केना? बुझियौ, अहाँ कथी लए जाइ छी घाट पर कपड़ा खींचै लए? लाउ लाउ, हम जेबै, अहाँ जाउ घर पर आराम करू गन, आ हम जाइ छी पोखरि के घाट पर कपड़ा खींच के आ तकर बाद आबै छी। जल्दी से ना धोने, आब कस्टमर सब आबि रहल छै कपड़ा ले ला, बुझलियै ना? अच्छा ठीक छै, ठीक छै। सब कपड़ा में देखबै उजरा उजरा कपड़ा सब में नील दऽ कऽ हाँ। आ सुंदर सा सुखा कऽ तकर बाद हम लऽ के तऽ लऽ के एबै, फेर गाय के तऽ घूम के चलि जेतै, बुझलियै? जाउ अहाँ जाउ, आइ नहि घूमै देबै कोनो ग्राहक के, आइ नहि घूमै देबै। आब जाइ छै पोखरि भीड़ पर, ई सबटा कपड़ा के खींच के सुखा कऽ तकर बाद ग्राहक सबके दैये देबै। सावन के महीना मचेने छै हर हो, आ सारा कवरिया देव घर जाइ छै आ बोल बम के करे शोर। बुझक, आ हमरा कनिया के पेट में धिया पुता छै, आ तैयो हमर कनिया आइ घाट पर आबि के कपड़ा खींचै लए चलि आबै छै। ओकरा मना करैत रहै छियै कि अहाँ नहि जाउ कपड़ा खींचै लए, अहाँके दू जीवा जान यऽ, आ तैयो बात नहि मानै छै। डॉक्टर ओकरा रेस्ट लिखने छै आ रेस्ट ओ करै नहि चाहै छै। बुझत तुरके ई के छै पोखरिमे दहाइत? बुझक, ई के है? हे भगवान, देखिए, बुझक ई के व्यक्ति छै? हमरा बुझाइ है पोखरिमे डूबि डूबि तऽ नहि गेलै। देखिए नस तस चेक कऽ के बुझक, एकर तऽ नस चलि रहल छै, यानी कि ई जिंदा छै। बुझक, हम तऽ एकरा चिन्हबो नहि करै छियै। खैर कोई भी छै, इंसान तऽ छै ना, आ एक इंसान के नाते हमर कर्तव्य बनै छै कि एकर जान बचाबी, एकर जान बचाबी। अगर एकरा कोनो नीक डॉक्टर से देखैयै तऽ एकर जान बचि सकै छै, एकर जान बचि सकै छै। हे भगवती, एकर जान बचा लिअ। जाइ छी लऽ के अखने के अखने कोनो नीक अस्पतालमे नीक डॉक्टर से एकरा इलाज बारी करबाबै छी। जेनाहिते कहने छलियै ओनाहिते दियादनी कऽ देलियै, आ बुढ़बा के जान लऽ लेलियै ना। बुढ़बा तड़पै छलै पोखरि में, ओकरा डुबा देलियै, आ ससुर के जान लऽ लेलियै ना। जेनाहिते कहने छलियै ओनाहिते दियादनी कऽ देलियै, आ बुढ़बा के जान लो लेलियै ना। की बात ये दियादनी, बड़ा आइ खुश छी अहाँ, आँय? आ बड़ा हंस रहल छी। केना नहीं खुश रहबै, कियाकि आइ हमर रास्ता के कांटा जे साफ भऽ गेलै। अहाँके कहे के मतलब की बात है दियादनी? हमर कह के मतलब इएह छै कि दियादनी देखू, एकटा अहीं छी जे हमर भल के लागी सोचै छियै, हमरा नीक बात सिखाबै छी, आ जहिना जहिना अहाँ सिखाबै छी, जहिना जहिना कहै छियै, तहिना तहिना हम करै छियै। अगर आइ जे अहाँ हमरा नहि सिखबतियै कि बुढ़बाके जब तक मारबै नहि तब तक अहाँ सुखी चैनसँ नहि रहि सकै छी, तऽ केना हम बुढ़बाके मारितियै? ओ तऽ अहाँ ने धनि जे सिखेली कि अगर सुखीसँ खुश भऽ कऽ जियऽके है, अपन शौक मनोरथ पूरा करैके यऽ, तऽ बुढ़बा जे सब दिन घरमे काँय खिटखिट करे ओकरा हटा दू। अहीं ने कहलियै? ताहि दुआरे तऽ बुढ़बाके जान लऽ लेली, पोखरिमे डुबा डुबा के मारि देलियै। माने कि बुढ़वा के अहाँ मारि देलियै? हाँ। गई दैया गे दैया, हम तऽ सोचने छली कि अहाँके कहब तऽ अहाँ हमर बात सुनिए कऽ रहि जेबै, मगर अहाँ कांड कऽ देलियै। अरे हाँ, ओते हट्टा कट्टा ससुर के अहाँ केना डुबा देलियै? केना डुबा देलियै? हाँ। सबसे पहिले तऽ पोखरी भीड़ पर से बुढ़बा के देलियै धक्का पानि में, आ जखने पानि में गिरलै ऊपर से हमहूँ कूदि गेलियै, ओकरा इहा में तोपि देलियै, गोति देलियै पानिए में। ओ तऽ छरपटा छरपटा के बाहर निकल के भऽ गेल। जखने बाहर निकल के जब भऽ गेलियै दियादनी, मारिए छाती पर लात उल्टा दिए पोखरी में, आ वएह तर में गोतिते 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 छटपटा के बुढ़वा मरि गेलै। आइए दियादनी, तऽ अहाँके माया नहि लागल? दूर जा, माया कथी के? अरे अहीं ने कहने रहियै जखन बुढ़वा के मारब तखन माया दया नहि करब, नहि तऽ नहि मारि पेबै। से ने कहने ई रहियै? बात तऽ हम कहने रहूँ, मगर एगो बात कहू दियादनी, आब तऽ अहाँके बुढ़वा मरि गेल, आँय, आब तऽ रास्ता के काट हटि गेल, आब एकदम से अहाँके रास्ता साफ भऽ गेल। हमरा कहे के मतलब ये, अहाँ दुख किया काटब? एते खेती पथारी है, जमीन जथा है, हम तऽ कहै छियै खून कोल आइ खून कोला बेच बेच कऽ, बेच बेच कऽ आ यहाँ राज करू, खाओ पियो, ऐसे आराम करू। हम तऽ वएह करबै, वएह हम करबै। लेकिन ये दियादनी, अहाँ तऽ जहिना कहली कि ससुरके मारि दियौ, तहिना तऽ हम ससुरके मारि देलियै, लेकिन आब जर जमीन केना बिकेतै? ये हमरा एहि सबके बारेमे कुछो नहि पता यऽ। ये यहाँ चिंता किया करै छी हमरा रहिते हुए? आ जर जमीन केना बिकतै? अहाँके कतौ जायके जरूरत नहीं है। हम अपने बुढ़बा के कहबै आ कहबै हमर बुढ़बे ले लेत जमीन, बहुते पाइ रुपया रखने है। हाँ। अहाँके ससुर? हाँ, देखै छियै, 2000 रुपया मंगलियै यऽ तऽ बुढ़बा हमरा 5000 रुपया देलकै यऽ। बाबा धाम जेबै ने तब चूड़ी लेलियै हन खरीद के, देखै छियै रंग बिरंग साड़ी ले एलियै खरीद के। हाँ। कते चिकन चिकन पहिरै छियै अहाँ? आ देखियौ, ये गहर गहना सब लेलियै खरीद के, जतऽ जतऽ जेबै ने साड़ी पर सेट लगा लगा कऽ पहिरबै। आइये। हाँ। तऽ अहाँ बाबा धाम जेबै? गे दैया गे दैया, आइये ओहू दिन अहाँके कहने रहौं कि हम बाबा धाम जेबै। सावन के पावन महीना चलै छै, एहि महीना जे बाबा धाम जेबै तऽ बड़ा पुण्य होत। एहिके मतलब हमहूँ बाबा धाम जेबै तऽ हमरा पुण्य होतै? हाँ, जते तीरथ बेरथ जेबै ने ओते पुण्य होत। अच्छा, तऽ ये दियादनी, हम 5 धाम के नाम सुनने छी, पाँचो धाम जे जैती? हाँ ये दियादनी, पहिले चलब बाबा धाम, तब चलब केदारनाथ, तब चलब बद्रीनाथ, आ पाँचो धाम करबै तऽ बड़ा धर्म होइत ये दियादनी। सही बात कहलियै। पहिले आब जमीन बिका दियौ, जहिना जमीन बिकेतै तहिना देखियौ कि कते हम धर्म करम करै छी। आब मन केहन यऽ? नीक यऽ ने? उठू। हाँ। उठू। आब पहिनेसँ हमरा आराम बुझाइए। अलिया, खाना लऽ के एलहुँ। खाना लऽ के एलहुँ? हाँ। लौ, कहलहुँ बाबा खाना खा लिअ। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा जान बचा देलहुँ, नहि तऽ आइ तऽ हम मरिए गेल छलहुँ हँ, मरिए गेल छलहुँ हँ। आखिर हमरा समझमे नहि आबि रहल यऽ कि ओहि पोखरिमे केना अहाँ डूबि गेलियै? डूबलहुँ कहाँ, हमरा तऽ डुबायल गेल, डुबायल गेल हमरा पोखरिमे, ताकि हम कहुना मरि जाय, कहुना मरि जाय। अहाँके डुबायल गेल पोखरिमे? ओ के दरिंदा छै जे अहाँके पोखरिमे डुबा देलक? आँय, के छै? और के डुबायल, जकरा लेल इंसान दुख काटि कऽ हरैज हरैज कऽ सम्पति हरैज कऽ राखै छै, आकि बेटा पुतोहके कोनो तरहके दिक्कत नहि हुए। हाँ। वएह पुतोहु हमरा पानिमे डुबा डुबा कऽ मारऽके कोशिश केलक। हे भगवान, पुतोहु अहाँके पोखरिमे डुबा देलक। नहि कानू। हे भगवान, केहन जमाना चलि एलै, अब लोग केकरा पर विश्वास करते? अपन आदमी भऽ कऽ अपने आदमी के पोखरि में डुबाबै छलै, मारे के कोशिश केलकै। अब तो ई अपनो पर से अपना पर विश्वास उठि गेलै। अहाँ खाना खाउ बाबा, खाना खाउ। आ आब देखियौ ओकरा साथे हम की करै छियै। हँ हरनाथ बाबू यौ, की यौ हाल समाचार सब ठीक छै? हमरो ठीके छै। अहाँके कहने छलहुँ बातचीत करै लए जमीनके, केलियै कि नहि केलियै? केलियै। हँ, 24 कट्ठा वलाके ओ हिसाबे से जाम दिगी लगायब, लऽ लेबै यौ, ओहिमे नहि कमी छै। ठीक छै, ठीक छै। जतेक हेतै ने एरियामे ततेक बातचीत करब, 5 बीघा मिलतै तऽ ओहिमे कमी नहि करब हम, अहूँके मिल जेतै किछु ने किछु। ठीक छै, हम राखै छी। कहलनि बाबू पानी पी लेथिन। कहलियनि बाबू एते जोर जमीन लै छथिन, हमर सहेली वाला जमीन लेथिन। कोन सहेली वाला जमीन? तिन्ही टोला पर नहि छै घंटीलाल बाबू के पुतोहु? हँ। ओकरे दा कहै छियनि। ओकरे दऽ कहै छियै? हँ। तऽ ओ कखनो जमीन बेचतै? ससुर ओकर बेचो देतै जमीन से कहू? आँय, अखन तऽ मालिक तऽ ओ छै। आँय, अगर पुतोहु कोना बेच लेतै जमीन? घंटीलाल एहि दुनिया में रहतै तखन ने रोकतै, आ घंटीलाल तऽ दुनिया से आब चलि गेलै, माने हमर सहेली के ससुर, तब के रोकतै? आब ने कोई रोके वाला है ने टोके वाला है। अरे तुरी के, घंटीलाल मरि गेलै? हाँ, हमरे सहेली ओकरा मारि देलकै। ई सबटा जाल हमरे बिछायल छै। हम जेना जेना अपना सहेली के कहलियै ने तेना तेना ओ हमर बात मानि लेलकै। हाँ, आ अपना ससुर के मारि देलकै। ओ जमीन जथा हड़पे के खातिर तऽ हमरा जे मन मिले से सिखा देलियै ओकरा। की केना दामगिरी करि रहल छै? दाम बीरो के बारे में कैला सोचै छथिन? जेना जेना हम अहाँ कहबै ने तेनते ओ बात मानि लेत। जे हाथ उठा कऽ देथिन से ले लेथिन। हमर सहेली छै ने। बहिन छथिन ये, ओ आते छियै। एलखिन? हाँ। आ कहली कि अइयो कथी छै? आ जमीन के सारा पेपर छै। जमीन के सारा पेपर छै? हाँ, जमीन के बारे में बातचीत केलखिन कि ना? हाँ, बात कैलियै ये, सबटा जमीन हमरे ससुर ले लेतै। अच्छा। हाँ, पहिले हम ने चाय पानि पीउ ने। आ आ अरे दियादनी, आ चाय पानि बादो में होते, पहिले जे काज सियाल छै से काज तऽ होइ दिअ। अच्छा ठीक है, बैसू, हम कुर्सी ले कऽ अबै छी। गोर लागै छियन। नीके रहू, नीके रहू, नीके रहू। घंटिका के केना की भेलै? की कहियन हिनका, हमर ससुर के बारे में तऽ पुछबे नहि करथिन। अरे जाय वाला के रोकि सकैया? कखनी के जाय है नहीं जाय है दुनिया छोड़ के, के देखलकै? अचानक हमर ससुर मरि गेलखिन, बड़ा दुख भेल हमरा के। घर में एगो बूढ़े रहे छल, अब चलि गेलै दुनिया छोड़ के, के घर दुआर देखो? अरो तुरी के, केहन मौगी सब होइ छै केना करी है, अपने मारि के ससुर के अखन कानि रहल छै हमरा लग है। एहन नहि हम देखलू कस। सूर्या दिन बैस कऽ बतियाउ। बैस कऽ। एहिमे जमीन के सारा पेपर छै, देख लेथिन तऽ नीक रहतै। जमीन बेचबै? हाँ, आब की करबै तऽ, हमरा बुते तऽ नहि होतै ने देख रेख कयल। तऽ रजिस्ट्री के करो? रजिस्ट्री के करतै? की हम ही करबै कि दोसर के करतै? तऽ अहाँ केना करबै? आँय, से कहू, अहाँ केने तऽ नहि हेतै। अरे केना नहि होतै? हमर ससुर तऽ दुनिया में रहलखिन नहि और घर वाला बाहरे रहै छै, तऽ बचलियै हम, तऽ हम ही ने करबै रजिस्ट्री। तऽ अहाँके घरवला बाजत ने कि नहि बाजत से कहू? केहन बात करै छथिन बाबूजी? हँ, एकरा आगूमे एकरा घरवलाके बस नहि चलै छै। घरवलाके कहै छै हो गेला तऽ होकै छै, मुतेला तऽ मुतै छै, जे कहै छै से करै छै। घरवलाके भेज देने बाहर आ कहलकै 16 सालके बाद आबला, तऽ 16 सालके बाद ही एतै एकर घरवला। एकरा घरवलासँ कोइ डर भर नहि छै, निश्चय हुनका जमीन लिखवा लेथिन। अरे तुरी के, तेहन छै घरवला के के गुदान नहि छै? हँ। हमरा तऽ तबो तऽ डर होइत रहैया, कबो किछु कऽ देतै आगे तऽ की हेतै से कहू। अरे कुछो नहि करतै, हमर सहेली है ने, हमर सहेली लिख देतै, पक्का हो जेतै कागज। की ये सहेली? हाँ। आ खाली बात रहलै पाइ कौड़ी के, तऽ केना की देथिन? देखियौ, हमरा दाम यदि लेबै तऽ बड़ से बड़ हम 1 लाख रुपए कट्ठा देब अहाँके, ओहिसँ ज्यादे नहि देब। आइए दियादनी, 4-5 लाख के कट्ठा सुनै छलियै बिकाइ है, 1 लाख के कट्ठा अहाँके ससुर ये कहैया। दियादनी अभी यहाँ के चौरी में ने 1 लाख के कट्ठा बिकाइ छै। कोई गोटन से हम पुछलियै। आ अहाँ टेंशन नहि लिअ, दोसर से बेसी बढ़ा कऽ हम 10,000 देबबै छी। ओना एक आदमी से पुछलियै तऽ 90,000 कहै छलैया। हम कहलियै अपना ससुरके जे 1 लाख के दे देथिन कट्ठा। अहाँके हम घाटा नहि होइ देब, नफेमे अहाँके रखब हम। हँ। अच्छा, तऽ कोइ नहि, हम 5 कट्ठा देला तैयार छियै। 5 कट्ठा देबै? हँ। ताबे अहाँके पाइके काज हैत ताबे हम 50,000 रुपया देब। 5 लाख में बस 85,000? हँ, अखन हम नहि देब पूरा पाइ। अरे दियादनी, 50,000 कहै छथिन अहाँके ससुर। अरे, अखन अहाँ 50,000 रखू, धीरे धीरे हमर ससुर दे देत। हमरा पर एतो विश्वास नहीं है? अच्छा, ठीक छै, तऽ हमरा लेकिन पैसा दहेटा देब। अच्छा अच्छा, दैये देते। कहलियनि बाबूजी, चलथिन कचहरी आ सबटा जमीन हमरा नाम से लिखवा देथिन। तऽ अहीं नाम से ने लिखवा देब। सब चीज सम्पत्ति अहेंके छी, कोनो चीज हम कमी करै छी? ठीक छै बाबूजी। कहलियनि बहिन, चलथिन रजिस्ट्री ऑफिस आ सबटा जमीन आइ के आइ हमरा नाम से लिख देथिन। आइ आ बाबूजी हिनका 50,000 रुपया दे देते। कहले बाबूजी, सबटा कागज उगज चलथिन ओरिया लेथिन। के दाय, के दाय, एक कट्ठा आई हमरा हाथ में 50,000 रुपया अयतै। गे my, गे my, आई हमरा हाथ में 50,000 रुपया अयतै। तैयो तऽ 5,000 रहबे नहि करै छल, लेकिन आई एक कट्ठा 50,000 और 85,000 की धीरे धीरे 5 लाख रुपया लेते। 5 लाख रुपया, आब तऽ जे मन होतै से करबै। सबसँ पहिले एहि 50,000 में से साड़ी चूड़ी आर खरीद लेबै नवका नवका आ तब जेबै तीरथ धाम। कांधे पर काबर लाका बन का काबरिया, चलू ये चलू सखी देवघर नगरिया, चलू ये चलू सखी देवघर नगरिया। ये दियादनी, हमरा तऽ विश्वास नहि छल कि एहि बेर हम देवघर जा पेबै, लेकिन अहाँके कृपासँ देखियौ, अहाँके संगे हम देवघर जा रहल छी। सबटा अहाँके करना छै। हाँ, नहि तऽ आइ तक हम तो जे जे सोचै छलियै, कहियो कुछो नहि होइ छलै, लेकिन जबसँ अहाँके बात पर, अहाँके कहल मानै छियै, अहाँके बात पर चलै छियै, तऽ हम सुखेमे छियै, सुखेमे। कहने नहि छलहुँ सहेली कि अहाँके सबटा शौख मनोरथ पूरा हम कहम तऽ हो जायत। सही बात। जेना जेना अहाँ कहले तेना तेना कहि गेलियै। आइ देखियौ कते सुख में छियै हम ये। गेधो छै, कथी सुख में छै? आ जितना जमीन जत्था जे तोर छेलो हँ, सब तऽ हम अपना नाम लिखवा लेलियो। बचि गेलो घरारी, तऽ ओहो एक ने एक दिन लिखवा लेबो। तू तऽ बुद्धू छै एखना। की सोचै छियै? कहलहुँ की दियादनी, जल्दी जल्दी चलू ने, ट्रेन छूटि छूटि जेतै। जेतै ने। आ कहै छलै कोनो सहेली आरो छै? हाँ, शंकरपुर चौक नहीं छै, ओते पर एगो सहेली छै हमर। ओकर चलू ने साथ कर, तीनू को चलि जाए। अच्छा, बड़ नीक लगतै ने। हमरा तऽ बड़ा मोन है, कहियो नहि गेल छलै। आब हम जमि कऽ तीरथ धाम करबै, सत्तर घुमबै यार। चलू ने, सुल्तानगंज में जल बोझबै आ ओतऽ से बोल बम बोल बम बोल रे कमरिया करते बाबा धाम पहुंच जेबै। बोल बम। बोल बम बोल बम बोल कमरिया बोल बम बोल बम। बोल बम, हर हर महादेव। हर हर महादेव। आइए आइए महादेव, थोड़ा सा जो है इधर मिल लीजिए आप लोग। हम लोग? हम भी चाहते हैं कि कुछ सेवा करें, कुछ धर्म करें। अच्छा, तो में सीख के कौन बात है? कंधे पे कावर लिया, चलो देवघर। हाँ, बाबा धाम, बाबा दरबार सब जाए है अभी सावन मास में। अच्छा, तऽ अहाँ सब जे छै से देवघर जा रहल छी? हाँ जी। पाप कटाबल है? पाप? हाँ। केहन बात कर अहाँ सब पुण्य एक एक करे। हाँ, पुण्य कऽ रहल छै, सही बात छै। सुल्तानगंज में जल बोझबै आ बाबा के जल छै। ए, केकरो दुख पहुंचा कऽ तऽ अहाँ सब बहुत बड़का पुण्य कऽ रहल छियै। ना, हम सब तऽ भलाइयो करै छी, बुराइ नहि केकरो करै छी। सही की ये बात। सहेली? हाँ, आइ तक केकरो सही बारे में बात। गलत सोचबो नहीं करे छी। कहावत में छै कि 100 चूहा खा के बिल्ली चली हज को। सुनने छियै कि नहि सुनने छियै? कथी कथी पढ़ै छ? अच्छा। अगर नहीं जेबाक ये तो कोई बात नहीं, हम सब चले छी। ए हे हे हे, सुनू ने, सुनू ने, सुनू ने, कनी रिपोर्ट देख लिअ ने। हम बड़ा काज काज से अबै छियै, हम सब ओनाहिते थोड़े अबै छियै। केकर रिपोर्ट? ई रिपोर्ट छै फोफी देवी के नाम से। फोफी देवी अपने भेलियै? फोफी देवी? हाँ, हम ही छियै। फोफी लेकिन देवी जो जिंदा ससुर को पानी में डुबा के मार दी, हाँ, मर्डर केस। मर्डर केस? हाँ। हे भगवान, ये पुलिस के केना पता ये? हाँ, मर्डर के बारे में पुलिस के केना पता? हम की जान अहाँ गेलियै। कहि देलियै? ये पागल छी आँय? हम किया कहबै? हम तऽ अहाँके पक्का सहेली छी ने। देखिए, कानून के हाथ बड़े लंबे होते हैं। जहाँ तक आम आदमी का हाथ नहीं जाता है, वहाँ तक कानून का हाथ चला जाता है। जी सर। ठीक है? जी। तो देखिए, क्या है कि हम आपको अभी बहुत एकदम शरीफ के तरह पूछ रहे हैं। सर, हम यो शरीफे के तरह बताते हैं। और उसके बाद जाके शरीफ के बाद हम हरीफ बनेंगे और जो लेडीज पुलिस है हमारे गाड़ी गाड़ी में बैठे हुए उनको बुलाएंगे, क्योंकि यहाँ तक गाड़ी हमारे पुलिस की आ नहीं सकी, इसीलिए उनको बुलाएंगे और वो पीटते हुए रगड़ते हुए आपको ले जाएगा। सर, लेकिन किया हम जब कोनो ससुर के खून के नहीं छी त हमरा किया ल जेतै आय? और हमर ससुर खून भ गेलै से अहाँ के केना पता? अहाँ के केना पता कि पोखरी में डुबा के ओकरा मार लिए से आय? ए, पोखरी में डुबा के आप मारे, ये तो इसमें लिखा ही नहीं था, ये तो आप अपने मन से बोल दिए। ओए होए, तो पोखरी में डुबा के मारे नहीं? आहा, क्या बात है, पोखरी में डुबा के मारे, किस लिए मारे? किस लिए? दियादनी, हम जाइ छी, ट्रेन के लेट है। हम फसली कहाँ कतऽ जाइ छी सर? किस लिए मारे, किस लिए मारे? एक बोलिए। मिनट, एक मिनट, बताबै छी सर, बताबै छी। अब मारलिए भले हम, लेकिन हम अपना मन से नहीं, हमरा सारा कुछ ई सिखेलकै। हे हे हे, हमरा के हो तो ना माने कह एक सेकेंड, एक सेकेंड, भाभी जी घर पर हैं, सीरियल देखते हैं कि नहीं देखते हैं? इसीलिए घर पे ही रहिए, अभी कहीं दूर मत जाइए, आराम कीजिए। त इहे अहाँ के सिखेलखिन? बात एहन छै सर। इहे अहाँ के सिखेलखिन? हाँ। की सिखेलखिन? हमरा कहलकै कि देखियौ, अहाँके ससुर जब तक जिंदा रहत तब तक नहीं अहाँके कतौ घुमा फिरा देत, नहीं नीक निकुत खाए देत, नहीं चिकन नून पे रह देत, रह देत, कुछो नहीं कर देत। ऐसा नहीं, अहाँ अपन ससुर के मारि दियौ। आ मारला के बाद अहाँ तीर्थ व्रत करे ला चलि जाओ। हाँ। आ ओतऽ गेलाके बाद पाप धुआ जाइ छै। हाँ, सब इएह कहलकै। हाँ, की केकरो पोखरी में डुबा के मारि दियौ, एक बार तीर्थ व्रत करे ला चलि जाओ, गदैया, आ सब गदैया। पाप धुआ जेतै। हम कोला कोब आइ के त झूठ बोले छी। केहन बात कहै छी? चुप रहो। झाव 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 कर रही हो दोनों औरत हैं? इसका मतलब समझते हैं ये क्या है? कांवर है। कांवर। कांवर को बहुत नियम निष्ठा के साथ लिया जाता है कंधे पर में। और ये गंगा जल, जब आप गंगा जल सुल्तानगंज में भरेंगी और वहां से जब देवघर के लिए आप जाएंगी तो बहुत नियम निष्ठा के से ले ले जाया जाता है, हैं? घर में एतऽ पाप केलहुँ आर चलि रहल छी, एतऽ देवघर जा रहल छी आ एतऽ केदारनाथ आ अमरनाथ आ बाबा धाम जा रहल छी, बैजनाथ धाम। लेकिन सर, एगो बात हम पूछ सकै छियै? हम अपन ससुर के मारलिए से बात हमरा पता है, किया कि हम मारलिए। एकरा पता है, किया कि ई हमरा सिखेलकै। लेकिन अहाँ के कोना पता यऽ? हमरा एहि दुआरे एना पता यऽ कियाकि अहाँके ससुर आबि कऽ कंप्लेन दर्ज करेलक हन। हमर ससुर? अरे, ओ तऽ मरि गेलखिन ना। के दैया, के दैया। अरे, बुढ़बा के तऽ मारि देलकै। बुझब। आ केना जाके ई बुढ़बा जिंदा भऽ गेलै? केना जिंदा भेलै? एगो कहावत में सुनने हेबै कि मारऽ वाला सब बचाबऽ वाला बड़ा होइ छै। हाँ, मतलब? अहाँ की केलिए कि अपन ससुर जी के लऽ जा कऽ पोखरि में डुबा कऽ मारि देलियै और कोई ओतऽ छलै हन जे ओकरा बचा लेलकै। बचा लेलकै? हाँ। आ लेकिन हमर आउ ससुर तऽ जिंदा कनि है? आउ आउ आउ, एगो शरीफ आदमी छथिन। आउ बाबा, आउ। के माय, के माय, यदि आदमी ये बुढ़वा तो सही में जिंदे छै यार, अब की होता है? अहाँ तऽ कहलियै अपना ससुर के डुबा डुबा के मारि देलियै, ते बुढ़वा जिंदा केना भऽ गेल? अरे, हम अपना हाथ से मारलिए बुढ़वा के डुबा के, लेकिन पता नहीं बुढ़वा केना बच गेलै। आ, आश्चर्य लागैत हैत केना बचि गेलै। जी। लेकिन अखने की कहलहुँ कि मारऽ वाला से बड़ा बचाबऽ वाला होइ छै। अहाँ मारि देलियै और महादेव के चमत्कार देखियौ कि कोई आबि कऽ बचा देलकै। तबियत ठीक है ना बाबा? हाँ। तबियत ठीक है ना? अपने तकलीफ ठीक बुझाइए। देखिए, तो यही है आपके जो है आज्ञाकारी पुतोह हैं। देखिए, धर्म करने के लिए जा रहे हैं, घर में इतना बड़ा पाप करके आ जा रहे हैं धर्म करने के लिए। ओ पाप केना कटेतै? केना कटतै पाप ओ? देखियौ, नीक कर्म केलासँ धर्म होइ छै। सबसँ पहिले कर्म तऽ नीक करू। ऐं, सालो भरि जे छै से गलत गलत काज सब करै छी आओर ओहिके बादमे जाइ छी सालमे एक बेर सावनमे जे छै से पाप कटबै लए। भगवानके भक्ति केनाइ कोनो बुरा बात नहि छै, लेकिन भक्तिके साथ साथ नीक कर्मो हेबाक चाही। ई नहि केकरो दुख दियौ, केकरो तड़पाओ, केकरो दुख दऽ कऽ, केकरो तड़पा कऽ, केकरो मारि कऽ, ई कोन सा धर्म भेलै केनाइ? जमीन खातिर अपना ससुर के पोखर में डुबा के मारलकै सर। अरे, ससुर नहीं चाहे छलै एको धूर हम बेची जमीन जथा, आ पुतहु कहै छलै जमीन जथा बेच के आ हम शौक मनोरथ पूरा करब, हैं? छी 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 छी, हैं, केहन छी अहाँ, हैं? अरे, जमीन के खातिर अहाँ ससुर के मारि देलियै, हैं? बुढ़ी आ ई डुबा ससुर जे छै से केकरा खातिर ओ रखने छलै जमीन बचा कऽ? जर जमीन जे होइ छै से बेर विपैत के आहार होइ छै, हैं? बेर विपैतमे जखन इंसान फसल तऽ चलू दू धूर चारि धूर कतहु किछु भरना धऽ कऽ या बेच कऽ जरूरत पूरा केलक लेकिन अहाँ अपना शौख मनोरथ पूरा करऽ दुआरे जमीनके बेचऽ चाहलियै आ जमीन ससुर नहि बेचऽ देलक तऽ ओकरा जाकऽ पानिमे डुबा कऽ मारल जाइ छलियै हन। मारिए देने छल सर की। चलिए काका, अब जो भी बात है सब आपके हाथ में है, क्या किया जाए इसको? पहुंचा दे, पहुंचा दे जेल। कड़ी से कड़ी सजा मिलबाक चाही। चलिए मैडम, बचा माय के हर बात फोन करने दीजिए लेडीज पता नहीं पुलिस ना को बाबूजी बुलाते हैं। अगर गोर लगे छिए, हिनकर प्यार पकड़े छिए, हमरा बचा लेथिन। अगर एक बार जेल में चल गए, चल जेबे त हम जिंदगी भर सरबे ओतै। आ देखथिन बाबूजी, हमर कोनो गलती नहीं है। अरे हम अपना मन से कुछ नहीं के लिए, हमरा त ई मौगी हमरा चढ़ा बढ़ा के और ससुर के मार देबे बोलो, एना करबो ना कर, सबटा काम हमरा से ई करवावे चल। तो ये भी जाएगी ना आपके साथ में अब? सर। हाँ, क्या और कैसे नहीं ये सिखाएगी? इसको भी तो जमीन चाहिए था। सब ललकै। लिया ना ये, लेकिन इनको नहीं पता है कि वो केवाला टूट गया जमीन का, क्योंकि आप जो केवाला करवाए इसे, वो सारा केवाला जाके इन्होंने तोड़वा दिया। ठीक है। हाँ। जे जमीन लागी हम एते एते माथा में टेंशन ले ली, एते सिखैली पढ़ली, जमीन छिना गेली नहीं। हाँ, कहै छै चोरी के धन मोरी में, पाप के धन प्रायश्चित में जाइ छै, तऽ तेनाहिते जे गलत के छलै हन धन उ चलि गेल जे छै, खत्म भऽ गेल। तऽ लेडीज पुलिस के बजाय हमरा हाथ में किछु नहि बाबूजी छै, है सब इएह कऽ हम सकै प्यार छथिन। पकड़े छी हिनकर है। बाबूजी गोर लगे छियन। हाँ, लेडीज पुलिस को हमरा भेजिएगा। बचा लेथिन, बचा हाँ। लेथिन। सर, सर रुक जाओ सर। क्या कह रहे हैं आप? क्या कह रहे हैं, बोलिए। की करबै सर, संतान माय बाप के लेल हाथ पैर होइ छै। ई हाथ कटबै तऽ अपने तकलीफ हैत, ई हाथ कटबै तऽ अपने तकलीफ हैत। आब ई कसाई निकलि गेलै, एकरा मोनमे दया भाव नहि छै, तऽ हमहूँ तेहने भऽ जाउ सर। चलिए उठिए, इधर आइए, उठिए। एहने भऽ जाउ। देखियौ अखनो हिनका दिलमे कतेक माया छै, कतेक अहाँके प्रति जे छै से प्रेम व्यवहार छै, कि आइ अपन जे छै से घरके अइ, आँय, अपन समांग अइ, कोनो तरहक बात हेतै ना कान इज्जत प्रतिष्ठा सब चलि जायत, थाना जेल पुलिस जेतै, आँय, आ तब जाकऽ जे छै से अहाँ एहि तरहके बात केलियै। आ एहन गलती दोबारा नहि हेबाक चाही। नहीं, आब एहन गलती हम जिंदगी में नहीं करबे, दोसर के बात तक कहियो करबे नहीं करबे। कहली जे जे हमर बाबूजी कहथिन वएह सब करबे हम। जे मीठी मीठी बातें करे, चिकनी चुपड़ी बातें करे, तऽ ओहन दोस्त नहि होइ छै। दोस्त ओ होइ छै जे अहाँ गलत काज करियौ तऽ ओ अहाँके नीक रास्ता बतायत। दोस्त ओ नहि होइ छै कि आओर गलत रास्ता पर ओकरा लऽ जाइ छै। सही बात कहै छी। ताहि दुआरे देवघर अहाँ जेबै तऽ ससुरके साथे लऽ कोइ जेबै। बात नहि। और आइ के बाद हिनका देह पर अगर खरोचो एलै तऽ अहाँ जे छै से जेल के अंदर जेबै। जाउ, भले तैयार हमर भऽ हाथ कऽ पैर कटि जेतै, लेकिन बाबूजी के देह जाउ। पर हिनको खरोच जे नहि छै से एतै। जाउ अहाँ बाबा काका तैयार भऽ जाउ गऽ, आ जाउ अहूँ जे छै से देवघर जायब तऽ अहाँ पुतहु साथे जाउ। लऽ कऽ जेबै। जाइए। चल, चलू ना। क्या करे, आपको भेजवा दे? नहीं। ऐसा काम कभी मत कीजिएगा। ओ सर, हम लोभ में फंस गेल छी। लोभ में फंसिएगा। कहता है जो दूसरों के लिए कुआं खूनता है वो खुद भी कुएं में गिरता है। चले जाइए यहाँ से। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो अपना गांव समाज में एहि तरह के बात होइ छै। गांव समाज में आए दिन एहि तरह के घटना देखऽ के सुनऽ के मिलै छै, लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। देख लियौ, पैसा रुपैआ जर जमीन एकरा सबके कोन मोजर छै? इंसान अगर जिंदा रहतै तऽ कतेको पाइ कमेतै, कते जर जमीन खरीदतै, लेकिन चंद पैसाके खातिर, चंद जर जमीनके खातिर इंसानेके आइ काल्हि लोक मारि दै छै। जिन्दे हुए पुतहु जे छै ससुरके पानिमे डुबा कऽ मारि देलकै। की ई सब बात ठीक छै? एकदम नहि ठीक छै। ई बहुत निंदनीय बात छै और एहि तरहके घटना अपना गांव समाजमे कखनो नहि हेबाक चाही। दर्शक बंधु, ई वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट, अहाँ सबके सिर्फ आँखि खोलऽके लेल बताबऽ गेल है, देखाबऽ गेल हन। एकरा देख कऽ अहाँ सब हकीकत करऽके कोशिश नहि करबै। जे एहि वीडियोमे ई सब गलती केला से अहाँ सब नहि करब। साउस ससुरके पूजा करू, साउस ससुरके सेवा करू। सावन के पावन महीना छै, सब आदमी देवघर जाउ और बाबा भोलेनाथ के जे छै से अहाँ सब पूजा पाठ करू। घर परिवार में सुख शांति आयत अहाँ सबके और मनोकामना पूर्ण हैत। इएह के साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।